नमस्ते। हम नूतन कर्ण पूरा मिथिलावासीके गोर लगै छी। आ अखन हम एलहुँ हँ 10म दिनके कथा, राम जन्मके कथा, रामके जन्म आओर विवाह दान, हुनकर पूरा लीला, रामजीके अहाँके त्रेता युगमे जतेक रामजी लीला कयने छथिन आओर गेल छथिन, से सभटा कथा एहिमे अछि। एके दिनमे हम सभ कथा कहि देब, तऽ अहाँसभ सुनू आओर जँ नीक लागय तऽ लाइक, शेयर, कमेंट तऽ करबे करब। कथा पूरा सुनब सभ कोइसँ आग्रह छै। आ जे कोइ नया आयल छै चैनलपर, तऽ अगर सब्सक्राइब कऽ चुकल छी तऽ धन्यवाद करै छी तहे दिलसँ। जे कोइ नहि कयने छी, जरूर करऽके कोशिश करब। तऽ सुनू अखन राम जन्मके कथा। राम जन्मके कथामे जखन कि जे श्रवणके बाण लागै छनि आ अन्धा अन्धी जे हुनकर माता पिता हुनका श्राप दै छथिन जे मतलब जे मोरा देलनि श्रवण सोग, तिनका होइहन राम विरोग। तऽ दशरथ जी की करै छथिन? ओही क्षण अपन तपस्या करऽ चलि जाइ छथिन जङ्गलमे आर महादेवके तपस्या करऽ लगै छथिन। महादेव जीके तपस्या करैत करैत जखन भोला बाबा प्रकट होइ छथिन तऽ कहै छथिन जे हे दशरथ, अहाँ की माँगै छी? वरदानमे माँगू, अहाँके सब तपस्या पूर्ण भेल। तऽ दशरथ जी कहै छथिन कि जे हमरा पुत्र नहि हुए, इएह वरदान हमरा दिअ। तऽ भगवान सोचमे पड़ि जाइ छथिन, हिनका पुत्र नहि हेतनि तऽ ई सृष्टिमे जे एतेक राक्षसके आतङ्क फैलल छै, से केना कऽ संहार हेतै? कहै छथिन, ई तऽ नहि भऽ सकैए, अहाँके तऽ पुत्र लिखल अछि, अहाँके घरमे तऽ पुत्र हैत, लेकिन एहिमे अहाँ किछु थपि दियौ, किछु दोसर चीज सोच करू। तऽ कहलखिन, हमरा दोसर किछु नहि अछि, हमरा इएह अछि जे हमरा पुत्र नहि हैत। जँ हमरा श्राप मिलल अछि जे हम पुत्रके वियोगमे मरब, तऽ हम पुत्रे नहि हुए, ताहि लऽ कऽ एतेक वर्ष हम तपस्या केलहुँ। तऽ भोला बाबा कहै छथिन जे अहाँके पुत्र कखन हैत? जखन अहाँ इच्छा करब तखने अहाँके पुत्र हैत। जब तक अहाँ इच्छा नहि करब तब तक अहाँके पुत्र नहि हैत। ई कहि कऽ तपस्या पूर्ण कऽ कऽ दशरथ अपन आबि जाइ छथिन अयोध्या नगरीमे। अयोध्यामे आबै छथिन तऽ हुनकर विवाह होइ छनि। तीनटा रानी रहै छनि, कौशल्या, केकई आओर सुमित्रा। तीनटा रानीसँ विवाह होइ छनि आ अपन राजपाट सभचीज चलबैत रहै छै, लेकिन हिनका पुत्र नहि रहै छनि। तऽ पुत्र नहि होइ छनि, एहिके लऽ कऽ से मतलब हुनका कोनो टेंशन नहि रहै छनि। लेकिन देवता सभमे बहुत बात होइत रहै छै कि जे अगर रामजी जन्म पृथ्वीपर नहि लेथिन तऽ रावणके संहार के करतै? तऽ भगवान सभ एक दिन विचार कऽ कऽ आ योग मायाके से पठबै छथिन जे जाउ अहाँ दशरथके दरबारमे जा कऽ अपन माया देखाउ कहि कऽ। तऽ योग माया एकटा बालक कन्याके रूप धऽ कऽ आ जाहि दर महलमे सुतल रहै छथिन ई दशरथ जी, तऽ ओहिमे जा कऽ ओ की करै छथिन? तऽ जखन भोरमे उठै छथिन तऽ झाड़ू लगबैत रहै छथिन। झाड़ू लगाबै छथिन आ जखने दशरथ जीके चेहरा पड़ै छनि हुनका मुँहपर, तऽ ओ की करै छथिन? तुरन्त से अथी कऽ दै छथिन, कथी कहै छै, मुँह झाँपि लै छथिन। दशरथ जी देखै छथिन तऽ कहै छथिन, ई की करैए एना? हमरा देख कऽ किया मुँह झाँपि लैए? फेर दोसरो दिन अहिना करै छथिन, तेसरो दिन अहिना करै छथिन। तऽ एक दिन ओकरा सभामे बजबै छथिन आ पूछै छथिन जे हमरा जे तू घर बाहरैत रहै छै, दलान बाहरैत रहै छै, आ जखन हमर छाँह तोरा पड़ि जाइ छौ तऽ तू मुँह झाँपि लै छिस, एकर की कारण छै? तऽ कहलकै, मालिक, हम तऽ नहि राजा साहेब कह सकब जे छोटी मुँह आ बड़ी बातवला बात भऽ जायत जे हम अहाँके एतेक बड़का बात केना कऽ कहू? हम कहि नहि सकै छी, नहि तऽ कहब तऽ अहाँ हमरा भागसी झोका कऽ मरबा देब। तऽ कहै छथिन, नहि, हम तोरा वचन दै छियौ जे तोरा हम किछु नहि करबौ, लेकिन हमर एकर कारण बता, ई कारण हमरा जाननाइ बहुत जरूरी अइ। तऽ ओ कहै छथिन, जखन अहाँ हमरासँ पूछि रहल छी आ वचन देलहुँ जे हमरा साथ अहाँ किछु गलत नहि करब, तब हम अहाँके कहै छी जे अहाँके हम एहि लऽ कऽ अहाँके देख कऽ मुँह झाँपि लै छी, अहाँ निसन्तान छी। अहाँ कहावत छै बाँझ बाझिनके जे अगर कतहु जतरा पहर मुँह देख ली तऽ जतरा नहि बने, सवेरे उठि कऽ अगर बाँझ बाझिनके मुँह देखी तऽ पूरा दिन अन्न ग्रहण नहि होइ अछि। से आइ हमरा 3 दिन भऽ गेल, 3 दिनसँ हम अन्न नहि खेने छी राजा साहेब। 3 दिनसँ कतबो हम करै छी जे अहाँके छाँह नहि पड़ल, लेकिन अहाँके छाँहमे हम चलि अबै छी। सोचि कऽ राजा बहुत दुखी होइ छथिन, दशरथ बहुत दुखी होइ छथिन आ तुरन्त वशिष्ठ मुनि लग जाइ छथिन आ वशिष्ठ मुनिके कहै छथिन जे मतलब हमरा पुत्र केना हैत? हम तऽ आब चौथापनमे आबि गेल छी। हुनकर चौथापन मतलब बुढ़ापा अवस्था आबि गेला, हुनका केना कऽ हेतनि कहि कऽ। तऽ ओ कहै छथिन जे ठीक छनि, से अहाँ यज्ञ करू आ यज्ञ केलाके बाद अहाँके पुत्र जरूर हैत। यज्ञ करै छथिन, अग्नि देवताके आवाहन करै छथिन, यज्ञ करै छथिन। यज्ञमे सँ अग्नि देवता प्रकट होइ छथिन आ ओहिमे सँ खीरके बाटी लऽ कऽ निकलै छथिन। खीरके जे बाटी लै छथिन तऽ ओ खीरके बाटी लऽ कऽ तीन रानी कौशल्याके हाथमे दै छथिन जे एक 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 कौर कऽ कऽ दशरथ जी अपने हाथसँ कौशल्याके, केकइके, सुमित्राके हाथमे दै छथिन पातपर धऽ कऽ। जखन जे सुमित्रा, केकइ, कथी कहै छै, कौशल्या जीके हाथमे खीर रहै छनि, ऊपरसँ एकटा कौआ आबै छथिन आ सुमित्राके हाथके जे खीर रहै छै से लऽ कऽ चलि जाइ छथिन। लऽ कऽ जे चलि जाइ छथिन तऽ आब कोइ सुमित्रा की खेथिन? हुनका लग तऽ नहि रहै छै। तुरन्त कौशल्या की करै छथिन? अपन खीरमे सँ आधा खीर लऽ कऽ सुमित्राके खुआ दै छथिन। ई देखै छथिन केकइ। केकैयो की करै छथिन, अपनमे सँ आधा खीर लऽ कऽ से सुमित्राके खुआ दै छथिन। एम्हर जे ई खीर लऽ कऽ जे रहै छथिन गेल, कौआ जे जाइ छै से अंजनी रहै छथिन, हनुमान जीके माताके नाम अंजनी छनि। तऽ ओ रहै छथिन तपस्या करैत, अहिना कऽ हाथके कऽ तपस्या करैत रहै छथिन। बस ओ की करै छथिन, ओ खीर जे रहै छै लऽ कऽ गेल रहै छथिन, ओ खीर की करै छथिन, अंजनीके हाथमे आबि जाइ छनि। अंजना देखै छथिन जे खीर हमरा हाथमे आबि गेल। ओ की करै छथिन, ग्रहण कऽ लै छथिन। एम्हर ओ खीर ग्रहण करै छथिन, हुनका गर्भमे हनुमान जी रहि जाइ छथिन। आ एम्हर जे ई तीनू रानी ग्रहण करै छथिन तऽ तीनू रानीके गर्भमे बच्चा रहि रहि जाइ छनि। तऽ एहि रूपे बच्चा होइ छै जखन तऽ रामजी तऽ कोखिसँ जन्म नहि लेने छथिन, ओ अवतार लेने छथिन। तऽ अवतार जे जखन लै छथिन तऽ ओ अपन 4टा हाथ पैर मुँह सब रहै छनि से लऽ कऽ प्रकट होइ छथिन। तऽ कौशल्या कहै छथिन जखन रामजीके जन्म होइ छनि, एतऽ भय प्रकट कृपाला होइ अछि, जे अहाँ सब गायब कथामे नहि कहि सकै छी, बहुत बड़का लम्बा कथा कहऽ पड़त ताहि लऽ कऽ। तऽ कहै छथिन कौशल्या जी कि जे हे भग अहाँ अगर हमरा रूप हमरा लऽ गोदीमे ब्रह्म भगवानके रूप लऽ कऽ आयब तऽ हम तऽ भगवान बुझिकऽ अहाँके लाड़ दुलार प्यार नहि करब। आ हमरा तऽ पुत्र चाही, जे पुत्रके जे माता पिताके जे रिश्ता रहै छै से हम करऽ चाहै छी। तऽ तुरत्ते अपन भगवान एकटा छोट बच्चाके रूप धारण कऽ कऽ कौशल्याके गोदीमे आबि जाइ छथिन। एम्हर केकैके से भरत जन्म लै छथिन आओर सुमित्राके 2टा बच्चा जन्म लै छथिन, लक्ष्मण शत्रुघ्न जन्म लै छथिन। एहि रूपे दुनू भाइ बच्चासँ बाल्यकालसँ खूब माता पिता खेलाबै, बूढ़ अवस्थामे बच्चा भेल छनि, खूब लाड़ दुलार प्यार एतेक ने दशरथ केकई कौशल्या सुमित्रा सब उड़बै छथिन। बधाइ तधाइ होइ अछि, खूब गीत नाद होइ अछि। ओकरा बाद बच्चा जखन कनि दिन बड़का होइ छथिन, पढ़ऽ जोग होइ छथिन, तऽ हुनका सबके पठबै छथिन अथीमे गुरुकुलमे वशिष्ठ मुनि लग हुनकर शिक्षण ग्रहण करऽके लेल। ओहिसँ पहिले हुनकर मुण्डन चूड़ाकर्म सब चीज कराकऽ पठबै छथिन। ओतऽसँ विद्या ग्रहण कऽ कऽ जखन अबै छथिन तब दशरथके कहै छथिन, दशरथ कहै छथिन जे आब हम अपन पुत्रके कतहु नहि जाय देब, एतेक साल हम पुत्र बिना रहलहुँ, हम पुत्र बिना तऽ नहि रहि सकै छी। लेकिन ओही दिन महलमे की होइ छै जे विश्वामित्र आबै छथिन, दरबारमे कहऽ जाइ छथिन महलमे दशरथके जे विश्वामित्र मुनि पधारने छथिन। दशरथ जी दौड़ल अबै छथिन, किएक तऽ विश्वामित्र कनि अथीसँ खिसियालो तरहके रहै छथिन, मतलब तुरत श्राप देबऽवला। तऽ ओ कहै छथिन, दौड़ल अबै छथिन, हुनकर आव भगत सत्कार सब चीज बहुत प्रेमपूर्वक करै छथिन। सब चारू भाय रानी सब करै छथिन, दरबारमे मंत्री सब हुनकर खूब नीकसँ बैठक। तखन कहै छथिन जे अपन आबऽके प्रयोजन कहल जाय मुनिवर। तऽ कहै छथिन जे हम ने राम आओर लक्ष्मणके लेबऽ लए आयल छी। सुनि कऽ दशरथके तऽ एकदम जेना करेजामे बाण जकाँ लागि जाइ छै। ओ कहै छथिन कि हे मुनिवर, हमरा लऽ चलू, हमरा जे काम हैत से हम कऽ देब, जतऽ युद्धमे जाइके अछि हम चलब, हमर पुत्रके नहि लऽ जायब। तऽ ओ खिसिया जाइ छथिन जे हम अहाँके लेबऽ लए नहि एलहुँ, हम पुत्रके अहाँके लेबऽ लए एलहुँ हँ, जे वनमे हम यज्ञ करै छी तऽ तारिकासुर बहुत मतलब अत्याचार कऽ रहल अछि कहि कऽ, ताहिके लऽ कऽ मारीच सब से सब, तऽ हमरा पुत्रके अहाँके लेल हमरा देबऽ पड़त अहाँके। जब बहुत बुझै छथिन जे आब नहि देबनि तऽ श्राप दऽ देता, तऽ विदा करै छथिन राम आ लक्ष्मणके विश्वामित्रके सङ्गे विदा कऽ दै छथिन। विश्वामित्र राम लक्ष्मणके लऽ कऽ जाइ छथिन। आ एम्हर जे की होइ छै, जनक जीके चीज कहि दै छी, एके कथामे कहऽके अछि, ताहिके लऽ कऽ जे अथी जनकपुरमे से बहुत बड़का अकाल पड़ल रहै छै। सीताके जन्मके कहि दै छी, अकाल एतेक बड़का पड़ल रहै छै जे ओहि देशमे पानिओ नहि पड़ै छै। तऽ कोनो ऋषि मुनि सब बहुत मतलब पूजा पाठ करै छथिन, तऽ जनक जीके आबिकऽ कहै छथिन कि हे जनक जी, अहाँ सोनाके हल मङ्गाउ आ सोनाके हलसँ जे जोतब अगर तऽ जरूर मतलब एहि धरतीपर पानि बरसतै। तऽ कहलखिन ठीक छै। जनक जी सोनाके हल मङ्गब बनबबै छथिन, ओहि लऽ कऽ जे हर जोतै छथिन तऽ ओहीके फारसँ से सीताजी धरतीमे से एकटा मटकुरीमे धयल रहै छथिन। तऽ सीताजीके जन्म एही रूपमे भेल रहै। ओकरा बाद चारू बहिनी, तीनू बहिनी, चारू बहिनके जन्म होइए। तऽ जनक जीके दर ओहिना ओहो सीताजी ओम्हर बढ़ैत रहै छथिन, एम्हर हनुमान जी सेहो बाल्याके अवस्थासँ किशोरावस्थामे आबि जाइ छथिन, बढ़ै छथिन। तब एतऽ अबै छी जे राम लक्ष्मण जे जाइ छथिन वनमे तऽ मारीच सुबाहु सब मतलब सब राक्षस सब जे अबै छनि, जखन तपस्या करैत रहै अथी यज्ञ करैत रहै छथिन विश्वामित्र, तऽ तब ओहि कालमे तऽ मारीचके सुबाहुके सबके मारिकऽ तीरसँ भगबै छथिन। ओकरा बाद किछु दूर जाइ छथिन तऽ तारिका राक्षसनी से रहै छनि बहुत अपना आतङ्क फैलेने, ओकरा वध करै छथिन। ओहिसँ आगाँ जाइ छथिन तऽ अहिल्याके तारै छथिन। एहि रूपे जाइत जाइत धन जनकपुर धाम पहुँच जाइ छथिन रामजी लक्ष्मण। तब ओतऽ पहुँचै छथिन तऽ जखन जे सीताजी बात बाल्यावस्थामे रहै छै तऽ ओ बहुत माता पिताके सेवा पूजा पाठमे बहुत लीन रहै छथिन। तऽ जब तक जनकजी जाइ छथिन, स्नान ध्यान कऽ कऽ अबै छथिन, ताबे सीताजी की करै छथिन? कहै छथिन जे अहाँ पूजा घरके साफ कऽ कऽ आ रखने रहब। सीताजी की करै छथिन? ओतऽ शिवके धनुष धयल रहै छै, जे शिव धनुष कोइ नहि उठा सकै छै। सीताजी बामा हाथे शिवके धनुष एना कऽ उठबै छथिन आ दहिना हाथसँ पूरा घर आङ्गन नीप बहारि कऽ फेर धनुषके ओहि जगहपर दऽ दै छथिन। जनकजी अपना नजरसँ देख लै छथिन। ओही कालमे जनकजी प्रतिज्ञा लऽ लै छथिन कि जे शिवके धनुष केहन केहन वीर नहि उठा सकल आ हमर बेटी 5 बरसके अछि आ 5 बरसमे बामा हाथसँ उठा लेलकै, तऽ जे कोइ शिव धनुषके तोड़त, हुनके साथ हम अपन पुत्रीके विवाह करब। जनकजीके प्रण रहै छनि। ओ एम्हर स्वयंवर रचै छथिन आ एम्हर विश्वामित्र से राम लखनके लऽ कऽ अबै छथिन। अबै छथिन, रात्रिमे विश्राम करै छथिन। भोरे उठै छथिन तऽ राम लक्ष्मण जाइ छथिन फुलबारीमे फूल लोढ़ऽके लेल। एम्हर जानकी जी गौरी पूजै लए सेहो जाइ छथिन। जखन जाइ छथिन मन्दिरमे फुलबारीमे फूल लोढ़ऽ लेल, तऽ देखै छथिन राम सीताके, दुनूके नजरमे नजर मिलै छनि। ओहि समयमे दुनूके मतलब भीतर प्रेम जागि जाइ छनि आ ओ अपन मिलन भऽ तऽ विष्णु लक्ष्मीके अवतार रहै छथिन, तऽ वएह रूपे भऽ जाइ छै। ओकरा बाद प्रात भेने से धनुष यज्ञ होइ छै। तऽ ओहि दिन दिनमे जे घूमऽ जाइ छथिन रामजी, पूरा नगर परिक्रमा करै छथिन राम लक्ष्मण, तऽ झरोखा परसँ, घरसँ, खिड़कीसँ जतेक लोक झँकै छथिन तऽ कहै छथिन, हे भगवान, एतेक सुन्दर रूप कहीं भेलैए? एहन सुन्दर रूप जे छै, एहन जे हमरा वर होइतै तऽ हम एकरेसँ बियाह करितियै, हमरो एहन वर होइत। रामजी सभके नजरसँ देख लै छथिन आ ताहि कालमे कहै छथिन जे ई तऽ रामा अवतारमे हम से मर्यादा पुरुषोत्तमके अथी करब तऽ एहि अवस्थामे तऽ नहि, एहि अवतारमे तऽ नहि हैत। कृष्णा अवतारमे सभके इच्छा पूर्ति कयने छथिन, तऽ सभके तथास्तु कहि देने छथिन। जे देखै छी हुनकर रूप मनमोहक, हुनका होइ छनि कि हमरो जे एहने घरवला होइत कहि कऽ रामजी तखन हँ कहि देने रहै छथिन अपना अन्दर आत्मासँ। तब धनुष एतऽ जग होइए। धनुष जगमे देश देशके राजा महाराजा सभ अबैए, ओहिमे रावण सेहो अबैए आ सभ बेरा बारी बेरा बारी धनुषके छुबैए, उठबैए, ककरोसँ टससँ मस नहि होइए धनुष। ओकरा बाद जनकजी कहै छथिन कि एहि पृथ्वीमे कोनो वीर नहि छै जे एहि धनुषके तोड़तै आ हमर पुत्रीके विवाह, कि हमर पुत्रीके बियाह नहि हैत कहि कऽ। ओहिपर लक्ष्मण कनि रहै छथिन सभ खिसियालु स्वभावके, शेषनाग रहै छथिन। लक्ष्मण जी खिसिया कऽ उठै छथिन जे किएक अहाँ एहन बात कहै छी, हम तोड़ि देब अहाँके धनुष। तब राम हुनका शान्त करै छथिन कि जे भाय, अहाँ बैसू, हम जेठ छियै, गुरुके आज्ञाके अनुसार काम करऽके छै, ओना नहि करऽके छै। तब विश्वामित्र हुनका आज्ञा दै छथिन जे जाउ अहाँ, आब धनुष तोड़ू। जखन रामके आज्ञा भेटै छनि तऽ रामजी जाइ छथिन, एक हाथसँ एना कऽ धनुष उठबै छथिन आ ओहिपर प्रत्यञ्चा लगबै छथिन। तीन टुकड़ा धनुष भऽ जाइ छै। तीनू लोकमे, एकटा धरती, एगो आकाशमे, एगो पातालमे जाइ छै। ओहि कालमे जय जयकार भऽ जाइ छै, फूलके वर्षा होबऽ लगै छै। सीताजी जयमाल पहिराबै छथिन। पहिरेलाके बादमे जाकऽ से आब अवधपुरमे सन्देश जाइ छै कि जे एना एना बराती लऽ कऽ आउ, रामजीके विवाह हैत। तऽ बराती लऽ कऽ अवधपुरसँ जखन ओतऽ खबर जाइ छै तऽ एम्हर केकई, कौशल्या तऽ खुश होइते छथिन, लेकिन सबसँ ज्यादा केकई खुश होइ छथिन जे हमर रामके विवाह अछि। एहिमे मंथरा जे छथिन से अपन कुटिल चाल करै छथिन। कहै छथिन जे राम गेल ओ बियाह करऽ लए आ तोहर बेटाके तऽ बियाह नहि होइ छौ कहि कऽ मने किछु किछु अपन अपन तिरिया चरित्र देखबै छथिन। लेकिन तैयो साजि बाजि कऽ एतऽसँ बराती अवधपुरसँ जनकपुर बराती पहुँचै अछि। शॉर्टकटमे कऽ रहल छी ताहिके लऽ। जब बराती जनकपुर पहुँचै अछि, सब कोइ विश्राम रातिमे करै छथिन। ओकरा बाद सब मुनि सब बैसै छथिन, राजा सब बैसै छथिन, दुनू तरफसँ राजा दशरथ, एम्हरसँ जनक जी। तब विचार होइ छनि कि जे एम्हर सीतो चारि बहिन रहै छथिन आ रामजी चारि भाय रहै छथिन, तऽ किएक नहि चारू गोटाके विवाह कयल जाउ? फेर समाद अबै छै जे भरतके, शत्रुघ्नके, लक्ष्मणके सेहो विवाह होयत कहि कऽ। चारिटा मड़बा बनैए, चारिटा वेदी बनैए आओर चारि ठनी ओठङ्गर कुटाइए, चारिटा कोबर बनैए, मने सभ चीज चारि चारिटाके होइए। रामके सीतासँ विवाह होइ छनि, भरतके माण्डवीसँ विवाह होइ छनि, लक्ष्मणके उर्मिलासँ विवाह होइ छनि, शत्रुघ्नके श्रुतकीर्तिसँ विवाह होइ छनि। एहि तरहे चारू भाइके विवाह दान खूब खुशीसँ होइ छनि। बहुत दिन रहै छथिन राजा दशरथ अपन ओतऽ जनकपुरमे। जब बहुत दिन भऽ जाइ छनि तब कहै छथिन, आब हमरा सबके सीताके विदाइ कऽ दिअ। लेकिन जनक जीके अपन बेटीके विदा करऽके इच्छे नहि होइत रहै छनि। एक दिन रुकि जाउ, एक दिन रुकि, कहैत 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 मास धरिसँ बेसी भऽ जाइ छनि। तकरा बाद बहुत दिन भऽ जाइ छै, तब कहै छथिन नहि आब विदा। तब चारिटा डोली अबै छनि आ ओतऽसँ अवधपुरसँ सीताजी आबै छथिन। जनकपुरसँ अवधपुरमे आबै छथिन। एतऽ मङ्गल गीत गान गान सब होइ छनि, रामजीके खूब आग भागत स्वागत सब चीज होइ छनि। जखन एतऽ कोबर मारब सब होइ छनि रामजीके भेलाके बादमे जाकऽ, तब दशरथ जी आब विचार करै छथिन, जखन हमरा आब चारू भाइके विवाह दान सब सम्पन्न भऽ गेल तऽ आब हम किएक नहि से राज तिलक कऽ दी, अपन पुत्रके अपन राजगद्दी दी आ हम अपन कर्तव्यके जे अछि हमर कर्तव्य अपना पुत्रके देबऽके से हम कऽ कऽ आब एहिसँ अथी भऽ जाइ। आब भगवान सब ओहि रातिमे सोचै छथिन जे रामजी जे के जे गद्दी भेट जेतनि आ रामजीके जाहि प्रयोजनके लेल जन्म भेल छनि तऽ ओ केना हेतै। तब रातिमे की करै छथिन, एम्हर केकैके सरस्वती जी जाकऽ हुनका जिह्वापर बसि जाइ छथिन। एम्हर केकैके की होइ छै जे देवासुर संग्राम जे भेल रहै छै ताहि संग्राममे दशरथके बचेने रहै छथिन, प्राण बचेने रहै छथिन केकै। तऽ दशरथ कहने रहै छथिन जे अहाँ 2टा वरदान हमरासँ माँगू। तऽ केकै कहै छथिन ई वरदान अहाँ पर हमरा उधार रहल, जाहि दिन हम अहाँसँ माँगब ताहि दिन अहाँ जरूर देब। तऽ कहलखिन हम वचन दऽ रहल छी, रघुकुल रीत सदा चलाइ प्राण जाय पर वचन न जाई। तऽ इएह कहने रहै छथिन, रघुकुलके रीत ई छै जे प्राण हम दऽ देब लेकिन वचन हम नहि तोड़ि सकै छी। तखन केकै की करै छै, मंथरा खूब हिनका चढ़ा बढ़ा दै छनि जे देखी भरत आ शत्रुघ्न तऽ केकै राज्य गेल छै कहि कऽ मामा सब नाना सब भेँट करऽके लेल, आ एम्हर काल्हि राज तिलक भऽ रहल छै, तोहर बेटाके हक लऽ रहल छौ, एतेक ने कहै छथिन। एम्हर सरस्वती जी की करै छथिन जे हुनका जिह्वापर बैसि जाइ छथिन, योग माया अपन योग चला दै छथिन। आओर कहावत छै जे सभटा भगवानके हाथमे रहै छै लेकिन कलङ्क ककरो हाथसँ दिअ छै, केकैके कलङ्क लिखल रहै छै। केकै की करै छथिन, सारा आभूषण सभटा देहके वस्त्र भूषण उतारि कऽ केश तेश खोलि कऽ एकदम विधवाके रूप टाइपके कऽ कऽ खूब भवनमे बन्द भऽ जाइ छथिन। दशरथ जी अबै छथिन, हुनकर सभसँ प्रिय रानी केकै रहै छथिन। केकैके महलमे जाइ छथिन, केकैके नहि देखै छथिन। तब ई कहै छथिन मंथरा जे केकै तऽ खूब भवनमे अछि हुनकर दासी से ओतहि अहाँ जाउ। ओतऽ जखन देखै छथिन गहना गुड़िया फेकल, कपड़ा लत्ता पूरा फेकल आ हुनकर एकदम क्रूप रूप, दशरथ देख कऽ थकथका जाइ छथिन। कहै छथिन हे प्रिय, हे रानी, अहाँ ई रूप किया लेने छी, अहाँके की भेल से हमरा कहू। तऽ कहलखिन नहि हम तऽ ओना नहि कहब, अहाँ हमरा वचन दिअ। तऽ कहलखिन हम कथीके वचन दिअ, अहाँके हम की, अहीँके सब अछि तऽ हम की वचन दिअ, अहाँके हम स्वयं छी। कहलखिन अहाँ हमर छी लेकिन हमरा वचन दिअ, अहाँ जे हम 2टा वरदान अहाँसँ हम मङ्गने रही देवासुर संग्राममे, ओ वचन देबऽके आब समय आबि गेलै। कहलखिन माँगू, अहाँ की माँगऽ चाहै छी। तऽ कहलखिन ओना नहि माँगब, अहाँ हमरा वचन दिअ। फेर दशरथ जी वचन दै छथिन जे हम वचन दै छी अहाँके, अहाँ जे कहब से करब। तब कहै छथिन जे अहाँ राम अथी रामके 14 वर्षके वनवास दऽ दियौन आ भरत पुत्रके गद्दी दियौ। सुनि कऽ ओहिठाम शोकसँ खसि जाइ छथिन दशरथ आ कहै छथिन ई अहाँ की केलहुँ, ई अहाँ की केलहुँ, रामके 14 वर्ष वनवास, राम वनवास जायत तऽ हम कहाँ जीवित रहब। कहलखिन अहाँ तऽ वचन देने छी लेकिन अहाँके तऽ ई बात मानऽ पड़त। एम्हर राज तिलकके पूरा तैयारी महलमे भऽ रहल छै, एम्हर दशरथ बिछान देने छथिन केकै ओहि घरमे, रामके कानमे जाइ छै जे पिता हमर किएक मतलब नहि निकलि रहल छथि भवनसँ। तखन जाकऽ से राम जाइ छथिन भवनके भीतर, शोकसँ सुतल रहै छथिन, एकदम मतलब बीमार भऽ जाइ छथिन। एम्हर केकै अपन रूप पूरा लेने रहै छथिन, हुनका तऽ भगवान छथिन ओहन बना देने। कहै छथिन पिताश्री अहाँ किएक एना छी भेल, की भेल अछि अहाँके, अहाँ कहू। कहलखिन हम अपना मुँहसँ तऽ नहि कहब। कहलखिन नहि कहऽ तऽ पड़त, नहि कहब तऽ हम केना बुझब, जखन हमरा सब 4टा पुत्रके अछैतमे अहाँ शोकसँ पड़ल छी तऽ हमरा सबके जन्म व्यर्थ भऽ जायत, अहाँ हमरा कहू। तब किछु नहि कहै छथिन, जेना ने हम वरदान मङ्गने रही से आइ अहाँके माता मतलब एतेक अथी रहैत प्यार करैत अहाँके साथ आइ हमरा साथ ई वरदान मङ्गलै जे अहाँके 14 वर्षके वनवास आओर पुत्र भरत पुत्रके गति। राम जी हँसऽ लगै छथिन, कहै छथिन पिताश्री अहाँ एहि बातके लऽ कऽ एतेक दुखी छी, ई कोन बात, भरत तऽ हमर भाय अछि ने, तऽ हुनका गद्दी भेटतनि तऽ एहिमे हमरा की दुखी हेतै, आ वनवास की हेतै, हम 14 सालके लेल वनवासमे रहबै, एहिमे कोनो दुखीके बात नहि छै। रामके एकदम पकड़ि कऽ कानऽ लगै छथिन दशरथ, कहै छथिन नहि एहन चीज नहि कहू, अहाँ जायब अगर तऽ हम नहि। तऽ कहलखिन नहि एना थोड़े होइ छै, वचन वचन होइ छै, अहाँ माताके वचन देलियै आ हम अहाँके वचन दै छी जे हम 14 वर्षके वनवास काटब आ भरतके जरूर गद्दी भेटतै। ई कहि कऽ ओ अबै छथिन अपना भवनमे, भवनमे अबै छथिन आ राजसी वस्त्र जतेक रहै छनि सब उतारि कऽ आ वनवासीके वस्त्र धारण कऽ कऽ कौशल्याके आगाँमे ठाढ़ भऽ जाइ छथिन कि हे माता हमरा आज्ञा दिअ, पिताके वचनके मान हमरा राखऽके अछि। कौशल्या पकड़ि कऽ कानऽ लगै छथिन जे पुत्र पिताके बीचमे हम कतऽ जाउ, हमरा पुत्रके सुख तऽ कहियो नहि भेल कहि कऽ कि नहि, ताहि लऽ कऽ ओ कानऽ लगै छथिन। तऽ खूब कहै छथिन, तैयो कहै छथिन हमरा तऽ आदेश देबऽ पड़त अहाँके जे हम मतलब जायब कहि कऽ। ई सुन समाचार सुनि लै छथिन एम्हर लक्ष्मण। जे मतलब भरत जा अथी भैया जा राम जा रहल छथिन वनवास, ओ अपन तैयार भए छथिन जे हमहूँ जायब कहि कऽ। भरत लग राम लग अबै छथिन आ कहै छथिन, हे भैया राम, हमरो लऽ चलू। तऽ कहै छथिन, नहि, अहाँ केना जायब? एतऽ माताके आ पिताके के सेवा करत? अहाँ रहू एतऽ। तऽ कहै छथिन, नहि, राम बिना लक्ष्मण किछु नहि छै, लक्ष्मणके तऽ अहीँके सङ्गे जायके छै। अहाँके हम 14 वर्ष सेवा करब, अहाँके सङ्गमे रहब, हमरा आज्ञा दिअ, हमरा आज्ञा दिअ। खूब कहै छथिन। तब लक्ष्मण कौशल्या कहै छथिन, ठीक छै, अहाँ जाउ सङ्गमे दुनू भाय। एम्हर सीता जे सुनै छथिन, सीता तुरन्त आबि जाइ छथिन कि हे स्वामी, अहाँ वनवासमे रहब 14 साल, हम की करब महलमे रहि कऽ? हमरो लऽ चलू। ओ कहै छथिन, अहाँ केना अथी जकाँ करै छी? अहाँ माता पिताके सेवा करब, सास ससुरके सेवा सभसँ परम धर्म होइ छै। तऽ कहै छै, नहि, सास ससुरके सेवा तऽ परम धर्म छै, लेकिन पतिके सेवा बढ़ि कऽ किछु नहि छै। हम पतिके बिना हम पतिके धर्मसँ विच्छुत नहि होबऽ चाहै छी, अहाँ हमरो सङ्गमे लऽ चलू। बहुत होइ छै। फेर सीतोके तैयार भऽ छथिन। आब लक्ष्मण सोचै छथिन जे भैयासँ आ मातासँ तऽ आज्ञा हम लऽ लेने छी, माण्डवीके हम केना कऽ जायब कहक, अथी उर्मिलाके हम केना कऽ कहऽ जइयै कि जे हम 14 वर्ष लए वनवास जाइ छी? आ ओ महलमे अपना महलमे जाइत रहै छथिन आ चिन्तासँ एकदम ग्रसित रहै छथिन जे हम की कहियनि गऽ उर्मिलाके, जे हम आदेश केना दे मङ्गबनि। लेकिन जखन एकटा बात कहब जे जखन जे लक्ष्मण जी अपन गेटके पल्ला खोलै छथिन तऽ उर्मिलाके देखै छथिन हुनकर वनवासीवला वस्त्र लऽ कऽ हाथमे बैस धेने आओर तिलकके थारी तैयार केने। देख कऽ लक्ष्मण मतलब एकदम अथी भए जाइ छथिन। कहै छथिन, हे प्रिय, बहुत बड़का अपजन अथीमे छल, असमंजसमे, जे हम अहाँसँ आज्ञा केना केलियै? तऽ कहलखिन, रामके सेवा करऽ जाइ छी, तऽ रामके सेवामे हम कहाँ बीचमे आबि सकै छी? रामके बीचमे तऽ हम कहियो नहि आबि सकै छी। स्वामी, अहाँ जाउ, अहाँ जाउ रामके सेवा करऽके लेल, एहिठाम हम छी कहिके अहाँ हमर चिन्ता नहि करब। अहाँ ओहिमे कखनो नहि सोचबै जे हम केना छी। 14 वर्षमे अहाँ सिर्फ राम आओर बहिनके सीताके अहाँ सेवा करब। कहब ई कहि कऽ उर्मिला हुनका विदा कऽ दै छनि ओतऽसँ। जखन उर्मिला विदा कऽ दै छथिन, जाय लगै छथिन, तब चारू भाय जब अथी दुनू भाय आर सीता जाइ छथिन पिताके दर्शन अथी पैर पकड़ि कऽ कानऽ लगै छथिन। तैयो पैर छू कऽ गोर लागै छथिन माताके। तीनू माताके आज्ञा लऽ कऽ जाइ छथिन सुमन्त सङ्गमे। कहै छथिन दशरथ जे पूरा मतलब अथीसँ लऽ कऽ जाउ हमर पुत्रके आ रास्तासँ अहाँ घुरा कऽ आनि लेब कहि कऽ सुमन्त्र जाइ छथिन। हुनकर मंत्री रहै छथिन। ओ जे देखै छथिन, राज्यमे, पूरा राज्यमे, अयोध्या नगरीमे जतेक लोक सुनै छथिन जे राम आ सीता वनवास जाइ छै, सभ उठि कऽ तैयार भऽ जाइ छै कि हमसभ एहि राज एहि नगरमे रहि कऽ की करब? जखन रामे सीता नहि तऽ हम एहि नगरमे के? सभ विदा भऽ जाइ छै। जाइत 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 बहुत दूर जाइ छथिन। गंगा तटपर जखन अबै छथिन तब गंगा तटपर आब सोचै छथिन जे ईसभ कतेक दूर हमरा सङ्गमे जेथिन? तऽ की करै छथिन, राम सीता रातिमे विदा भऽ जाइ छथिन। सभके सुतले छोड़ि दै छथिन आ एतऽ अबै छथिन, गंगा तटपर अबै छथिन। तऽ गंगा तटपर जे केवट रहै छथिन, तऽ केवटके कहै छथिन कि जे हमरा गंगा पार करा दिअ कहि कऽ। तऽ केवट कहै छै, ठीक छै, हम गंगा पार करा देब, लेकिन एकटा शर्तपर। कहलखिन, कथी? तऽ कहलखिन जे हम अहाँके चरण धो कऽ पहिले पियब। तऽ कहलखिन, ओ कारण किया? तऽ कहलखिन, जाहि चरणके छूलासँ पत्थर नारी बनि गेलै, ओ चरण कहीं अगर हमर लकड़ीके नाव जे छै ओ जे पत्थर बनि जेतै तऽ हमर तऽ रोजी पूँजी छिना जायत। हँसऽ लगै छथिन रामजी। कहै छथिन, ठीक छै। रामजीके घरवाली, हुनकर केवटके घरवाली अनै छथिन, कठौतामे पानि अनै छथिन, पैर धो कऽ, चरण धो कऽ पियै छथिन दुनू प्राणी। राम सीता लक्ष्मणके बैसबै छथिन केवटके ओहिपर नावपर आ जब एहि पारसँ ओहि पार जाइ छथिन तऽ सीताजी कहै छथिन जे मुन्द्रिका दै छथिन अपना हाथसँ औँठी, ई निकालि कऽ केवटके दै छथिन। तब केवट कहै छथिन, नहि प्रभु, ई मुन्द्रिका हम नहि लेब। हम अहाँके एतऽ घाट पार केलहुँ आ हम जे भवसागरमे जायब तऽ भवसागर पार अहाँ हमरा करब। हँसि कऽ रामजी तथास्तु कहि दै छथिन। ओकरा बाद फेर चलि जाइ छथिन। ओतऽसँ आगाँ जाइ छथिन तऽ चित्रकूट पहुँचै छथिन। चित्रकूट पहुँचै छथिन आ एम्हर भरतके जखन ई जे कथी कहै छै, सुमन्त्र जखन भोरे उठै छथिन आ पूरा राज्यके जे जतेक नर नारी सब आयल रहै छथिन, सब देखथिन राम सीता नहि छै, खूब कानै छथिन। ओकरा बाद अस्ताइत पस्ताइत सब अपन अथीमे चलि अबै छथिन, अयोध्यामे घुरि कऽ चलि अबै छथिन। एम्हर दशरथके राम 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 कहैत कहैत प्राण प्राण त्यागि दै छथिन। प्राण त्यागि दै छथिन तब तऽ भरतके आ शत्रुघ्नके बजाबऽके लेल ओतऽ जाइ छथिन। भरत शत्रुघ्न अबै छथिन, कहै छथिन की बात छै जे अहाँ हमरा एतेक रातिके एलहुँ बजबऽके लेल, जरूर कोनो बात छै। तऽ कहै छै नहि कोनो बात नहि छै, हुनका नहि कहै छै। नगरमे प्रवेश करै छथिन भरत तऽ देखै छथिन सुनसान, बहुत सुनसान। की भऽ रहल छै, किएक एना सुनसान छै, किएक नहि कोइ आइ तऽ राज तिलकके छै, मङ्गल गान गीत नाद होइत, ढोल पिपही बजैत, किछु नहि, की भऽ गेल सुनसान। सब जब भीतर जाइ छथिन देखै छथिन तऽ माता तीनूके रूप आओर पिताके देखै छथिन शଯ୍यापर पड़ल छथिन। खूब कानै छथिन भरत। तकरा बाद हुनकर संस्कार तंस्कार कऽ दै छथिन। तब पूछै छथिन तब कहै छथिन जे हम जाइ छी भैया रामके आ माता सीताके लाबऽके लेल कहि कऽ। तऽ ओ जे जाय लगै छथिन वशिष्ठ मुनिके आज्ञा लऽ कऽ, तऽ मुनि कहै छथिन चलू हमहूँ चलै छी। ओहिठाम तीनू रानी सेहो तैयार भऽ छथिन, कौशल्या, कैकेयी आओर सुमित्रा सब आओर राज्यके लोकसब जाकऽ विदा होइ छथिन। जाइत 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 जखन पंच ओतऽ चित्रकूटमे पहुँचै छथिन भरत, तऽ लक्ष्मणके होइ छै कि जे अयोध्यासँ सेना आयल कहीं हमरा सबपर हमला नहि करऽ ला। ओ खूब तीर धनुष लऽ कऽ आओर तैयार भऽ जाइ छथिन। एम्हर तैयार जे होइ छथिन तऽ ई की कहि दै छथिन रामजी, अहाँ नहि घबराउ, कोइ नहि ओना कऽ सकै छै। तऽ नहि नहि, जे घोड़ाके टापसँ आवाज सुनाइ रहलै, एकर मतलब किछु जरूर छै। फेर कनिक देर शान्त होइ छथिन तब देखै छथिन भरतके आबैत आ माता तीनूके देखै छथिन अबै छथिन। भरत कहै छथिन भैया चलू अपन नगरी चलू, अपन राजधानी चलू लौट कऽ। तऽ कहै छथिन पिताके आज्ञाके हम आ पिताके वचनके हम पालन कयने बिना तऽ हम नहि आबि सकै छी। से भरतके कहै छथिन जे अहाँ गद्दी सम्हारब कहि कऽ राज तिलक अहाँ करू। ओ की करै छथिन, हुनकर चरण पादुका लऽ कऽ अपना माथपर धरै छथिन आओर माथपर धऽ कऽ आओर ओ विदा भऽ जाइ छथिन। बा विदा भऽ कऽ सिंहासनपर हुनका चरण पादुकाके ओहीके राज राजा हुनका मानि कऽ आ ओ अपने नगरसँ उएह राजसी भेष सारा उतारि कऽ आ वनवासीके भेष पक अथी कऽ कऽ आ नन्दीग्राममे ओतय जा कऽ ओ से अपन कुटी बना कऽ भरत रहय लगै छथिन। एम्हर भरत लग रहऽ लगै छथिन, एम्हर राम सीता जाइत ओतऽसँ जाइत जाइत फेर पञ्चवटी पहुँचै छथिन। पञ्चवटीमे से खरदूषण अबै छथिन, खूब उपद्रव करै छथिन हुनका। तऽ युद्ध होइ छै तऽ ओसभ मारल जाइ छै। ओकरा बाद सूपनेखा अबै छै। सूपनेखा जे लक्ष्मण रामजीके जे रूप देखै छै तऽ बहुत मोहित भऽ जाइ छै। ओ की करै छै, खूब सुन्दरीके रूप धारण कऽ कऽ आ ओहिठाम जाइ छथिन, रामजीके देखै छथिन, कहै छथिन अहाँ हमरासँ विवाह करू। सीताके देख कऽ कहै छथिन हम किया हम कोना बियाह कऽ सकै छी, हमर तऽ पत्नी छथिन ई, तऽ हम नहि विवाह कऽ सकै। तऽ ओ पत्नी अछि की हेतै, हमरासँ करू। बहुत जिद करै छथिन। ओकरा बाद नहि मानै छथिन तऽ लक्ष्मणपर पड़ै छथिन जे लक्ष्मण जी अहाँ हमरासँ बियाह करू। बस लक्ष्मण तऽ खिसिया छथिन तऽ तलवारसँ हुनकर नाक काटि दै छै। ओ जाइ छथिन ओतऽ रावणके कहऽ लेल लङ्कामे जे एना एना एकटा दूगो भाय छै वनवासी, हमर नाक काटि देलक हँ, ओकरा सङ्गमे एकटा स्त्री छै से बहुत सुन्दर छै, झगड़ा लगेलखिन। नारी जे छै ने स्त्रिया चरित्र छै, ओ बहुत सुन्दर छै, एतेक सुन्दर छै जे अगर ओ तोरा ई लङ्कामे आबि जेतौ तऽ तोहर उद्धार भऽ जेतौ, ई हेतौ ओ हेतौ। तते बस ई आब एम्हर से रावण की करै छथिन तऽ जाइ छथिन मारीचके लगमे। मारीच लग जाइ छथिन तऽ मारीचके कहै छथिन जे सोनाके मृगा तू बनि जो। सोनाके मृगा बनि कऽ आ ओहिके आसपास घूमै घूमै छथिन। सीताजी सोना मृगा देखै छथिन तऽ कहै छथिन हे प्रभु से हे स्वामी, हमरा ओ सोनाके मृगा आनि दिअ। तऽ कहै छथिन लक्ष्मणके जे रुकू हम जाइ छी। तऽ कहै छथिन नहि राम, अहीँ अहाँ रुकू कुटीमे, सीताके देखू, हम जाइ छी लाबऽके लेल। ओ जाइ छथिन लाबऽ। कहलखिन सीताके छोड़िकऽ अहाँ नहि कतहु जायब। ई जाइ छथिन मारीच, खूब बहुत भयङ्कर जङ्गल रहै छै। दूर जाइत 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 आ जखन हुनका बहुत दूर दौड़ा दै छथिन, ओकरा बाद मारीचके बाण लगै छै रामके। तऽ ओ राम हाय राम राम कहऽके बदला से मतलब लक्ष्मण लक्ष्मण चिचियाइ छथिन। लक्ष्मण लक्ष्मणके आवाज जे सुनाइ दै छै, सीताके होइ छै कि रामके जरूर किछु भऽ गेलनि हँ। कहै छथिन कि हे भैया लक्ष्मण, से अहाँ देखियौ रामके जरूर किछु भऽ गेलै। तऽ लक्ष्मण कहै छथिन जे राम भैयाके तऽ किछु भइए नहि सकै छै, अहाँ नहि चिन्ता करू भाभी। तैयो ई नहि मानै छथिन कि जे नहि जरूर किछु भेल छै। तते जिद करै छथिन, कहै छथिन अगर अहाँ नहि जायब तऽ हम जायब, अहाँ एतऽ बैसू, हम जाइ छी अपना स्वामीके करऽके लेल। बहुत किछु अथी सब बाजि दै छथिन, कुशब्द सब बाजि दै छथिन। तऽ कहै छथिन लक्ष्मण जे ठीक छै भाभी, अहाँ एतऽ रहू, लेकिन हम जे कहै छी से हम रेखा पारिकऽ, लक्ष्मण रेखा पारै छथिन, तीर लऽ कऽ चारू कात कुटीके घेर दै छथिन। एहि कुटीसँ कोइ आबे अहाँ बाहर नहि निकलब, हम भैयाके लऽ कऽ अबै छी। कहलखिन ठीक छै। एम्हर लक्ष्मण जाइ छथिन, ओम्हर राम ओम्हरे रहै छथिन। ताबतमे रावण की करै छै, साधुके भेष बना कऽ आबै छै आ साधु भेष बना कऽ आ कहै छथिन भिक्षान देही भिक्षान देही कहै छथिन, भिक्षान देही कहै छथिन। सीताजी निकलै छथिन, फल फूल लऽ कऽ अबै छथिन, निकलै छथिन तऽ कहै छथिन जे दे। तऽ कहै छै नहि, से रेखाके भीतरमे हमरा बाण अथी अथी जे लेब, भिक्षा जे लेब, तऽ बान्हल भिक्षा हमरा कोनो कामके नहि लागत। हमरा भिक्षा देबऽके अगर इच्छा छौ आ ब्राह्मणके भोजन करबऽके इच्छा छौ तऽ रेखासँ बाहर आबि कऽ कर। तऽ कहै छै, हे विप्रवर, हम बाहर नहि आबि सकै छी, अहाँ लेब तऽ एतहिसँ लिअ। तऽ कहलकै, कोनो बात नहि, तू नहि देबै तऽ तोरा दुआरिपरसँ ब्राह्मण एकटा भूखल ब्राह्मण जेतौ तऽ तेकर दोष तोरा लगतौ। फेर सीता सोचै छथिन जे एतेक बड़का दोष हमरा कहीँ लागि जायत तऽ हम की हैत, ताहिके नीक हम दैए दै छी। जहाँ रेखा पार करै छथिन, रावण अपना भेषमे आबि जाइ छथिन। ओहीठाम सोनाके अथी रहै छनि हुनकर रथ, ओहिपर बैसा कऽ सीताके पकड़ि कऽ लऽ जाइ छथिन। लऽ जाइ छथिन तऽ आब सीता हे प्रभु, हे प्रभु, भैया लक्ष्मण राम सबके चिचियाइ छथिन, कोइ नहि सुनै छनि। आकाश मार्ग देने जाइत रहै छथिन तऽ ओ अपन एक एकटा गहना गुड़िया जते रहै छै नीचा फेकने जाइ छथिन, एकटा पोटरीमे दऽ कऽ आ फेक दै छथिन सबटा। ओहिठनी अहाँके जटायु रहै छथिन। जटायु देखै छथिन जे रावण केकरो हरि कऽ कोनो स्त्रीके लऽ जाइ छै कहि कऽ। आब कनिते लऽ कऽ एम्हर ई लङ्का चलि जाइ छथिन। एम्हर जे राम लक्ष्मण अबै छथिन कुटीमे तऽ देखै छथिन कुटी पूरा उदास अछि। हे सीता, हे सीता, कहाँ छी सीते, कहाँ छी भाभी, भाभी, खूब हल्ला करै छथिन, कतहु नहि देखै छथिन। तब राम कहै छथिन कि जे भैया लक्ष्मण, तू अगर जे सीताके नहि छोड़ि कऽ जैते तऽ आइ सीता घर कुटीमे जरूर भेटैत कहि कऽ। अहिना कऽ कऽ आब राम लक्ष्मण सीताके खोजमे निकलि जाइ छथिन। निक जाइत जाइत बहुत दूर जाइ छथिन तऽ गिद्धराजके गिद्ध जे गिद्धराज जे भेटाइ छनि तऽ गिद्धराज रावणसँ बहुत युद्ध करै छथिन। युद्ध जखन करैत रहै छथिन तऽ हुनकर पंख रावण की करै छै तऽ काटि दै छै, नीचा गिर जाइ छै आ ओ राम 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 ओहि जङ्गलमे करिते। तऽ राम देखै छथिन तऽ कहै छथिन, तऽ कहै छै गिद्धराज जे रहै छै से दशरथके दोस्त रहै छै। तऽ कहै छथिन जे एना एना हम दशरथ पुत्र राम छी। तऽ कहि कऽ तब ओ कहै छथिन जे सीताके लऽ कऽ रावण लऽ कऽ गेल ओ लङ्काके ओहि पार लऽ कऽ गेल ओ कहि कऽ से कहलकै। आ से तू जो ओतऽ किष्किन्धा जो, किष्किन्धामे तोरा सुग्रीवसँ भेँट हेतौ आ सुग्रीवसँ भेँट कऽ कऽ आ हनुमानसँ भेँट हेतौ तऽ ओ उहे तोरा ओकर पता बतेतौ। ई कहि कऽ आ ओहिठनी गिद्धराज मरि जाइ छथिन। तऽ हुनकर संस्कार रामजी ओतहि करै छथिन कऽ कऽ आ तब ओतऽसँ आगाँ बढ़ै छथिन, किष्किन्धा जाइ छथिन। तऽ किष्किन्धा जखन जाइत रहै छथिन तऽ रास्तामे हनुमान जी भेटाइ छथिन। सबसँ पहिले हनुमानके आओर रामके मिलन एतऽ होइ अछि। तऽ ई अपन जय सिया राम, जय जय सिया राम करैत रहै छथिन। तऽ एम्हर ई हनुमान जी कहै छथिन जे देखै छथिन दुनू बालकके बहुत सुन्दर। तऽ पूछै छथिन ब्राह्मणके भेष धऽ कऽ जे हे अथी, कतऽ अहाँ जा रहल छी? हे विप्रवर, अहाँ कहाँ जा रहल छी? तऽ कहलखिन जे हम सुग्रीवसँ भेँट करऽ लए जाइ छी, से अहाँ अगर सुग्रीवके जनै छी तऽ हमरा ओहि राज्यमे लऽ चलू। तऽ आब ई तऽ मन्त्री रहै छथिन सुग्रीवके हनुमान जी। तऽ कहै छथिन ई के अछि, सुग्रीवके कोन खबरी अछि कहि कऽ रामजीके नहि चिन्हने रहै छथिन। बहुत कहै छथिन, अहाँ हमरा पूरा नहि बतायब तब तक तऽ हम अहाँके नहि जाय देब कहि कऽ। फेर कतेक दुनूमे बहस होइ छनि, तकरा बाद से रामजी कहै छथिन जे हम दशरथके पुत्र राम छी आओर ई लक्ष्मण छथि। तखन जाकऽ हनुमान जी अपना रूपमे अबै छथिन आ कन्धापर दुनू साइड बैसा कऽ रामजी हुनका लऽ कऽ जाइ छथिन। ओतऽ कथी कहै छै, किष्किन्धा लऽ कऽ जाइ छथिन सुग्रीवके। ओतऽ सुग्रीवसँ भेँट करै सुग्रीव रहै छथिन जङ्गलमे, किएक तऽ बालीके राज रहै छै। बाली की केने रहै छै, बाली आ सुग्रीवके लड़ाइ होइ छै तऽ हिनकर घरवालीके ई लऽ लेने रहै छथिन। बालीके बाली सुग्रीवके घरवालीके लऽ लेने छथिन आ बहुत आतङ्क दुनू भाइमे होइ छनि। तब जाकऽ से ई सुग्रीवके राज्यसँ निकालि देने रहै छै। सुग्रीव लग जाइ छै, सुग्रीवसँ भेँट होइ छै। तब सुग्रीवके कहै छै, पूरा कहानी सुनबै छै। तऽ कहलखिन जे बालीके से मृत्यु केना हेतै कहि कऽ। तऽ रामजी कहै छथिन जे तू गाछके अतमे से रामजी बाण चलबै छथिन गाछके पीछासँ आ सुग्रीव आओर बालीके लड़ाइ होइ छै। सुग्रीव बालीके लड़ाइ जे होइत रहै छै तऽ रामजी बाण चला दै छथिन। रामजी बाण चलबै छथिन, बाली ओहिठाम मरि जाइ छै आओर ओहिठाम सुग्रीवके राज तिलक होइ छै। सुग्रीवके राज तिलक भेलाके बादमे जाकऽ ओहिठामसँ से की कहै छै पूरा बानर सेना आओर राम लक्ष्मण हनुमानजी सभ कोइ ओतऽसँ विदा होइ छथिन। जाइत जाइत बहुत दिने समुद्र तटपर जाइ छथिन। समुद्र तटपर गेलाके बादमे जाकऽ से ओहिठाम हनुमानजी कहै छथिन जे हनुमानजीके पठबै छथिन जे जाउ अहाँ पता लगा कऽ आउ लङ्कामे कतऽ छथिन सीता माता। तऽ ओ जाइ छथिन तऽ रास्तामे हुनका बहुत तरहक राक्षसनी सब हुनका अथी करै छनि, लेकिन सबके अथी करैत करैत मने पार करैत करैत लङ्का पहुँचै छथिन। लङ्कामे जाइ छथिन, चारू तरफ घुमै छथिन तऽ कतहु किछु नहि हुनका समझमे अबै छनि। एकटा कुटिया देखै छथिन, ओहिके भीतरसँ आवाज अबै छनि राम राम राम। विभीषणके कुटिया रहै छै। तऽ ओहिठाम भेष बदलि कऽ जाइ छथिन, कहै छथिन हे विप्रवर, अहाँ के छी? तऽ हम ब्राह्मण छी। तऽ कहै छथिन जे अहाँ तऽ हम रावणके भाय छी, से हम एना एना रामके भक्त छी। देखै छथिन रामके भक्त, तब बतबै छथिन जे सीता माताके हरि कऽ लायल छथिन। तऽ कहलखिन जाउ अशोक वाटिकामे सीता माता भेटत। अशोक वाटिकामे जाइ छथिन, अशोक गाछपर बैस जाइ छथिन। ओहिठाम राक्षस अबै छथिन, सीताके बहुत त्राहि त्राहि करै छथिन जे तू चल अथी महलमे चल आ तोरा हम सब दासीके तोहर दासी बना देबौ, मन्दोदरियोके दासी बना देबौ आ तू हमर रानी बनि कऽ रहिहे कहि कऽ। सीताजी एको रत्ती ऊपर नहि ताकै छथिन, ऊपर नहि ताकै छथिन आ एकटा सिनका लऽ कऽ रेखा घीच दै छथिन जे ई रेखाके पार जे तू करबे कहि कऽ तऽ हम मतलब तू जरि कऽ भस्म भऽ जेबै, रावणके कहै छै। आ एम्हर ई राक्षसनी सब जे रहै छै से बहुत हुनका त्रास दै छै, बहुत त्रास दै छै। आ हनुमान जी सभटा ऊपरसँ देखैत रहै छथिन। देखलाके बादमे जाकऽ जब रावण चलि जाइ छथिन आ अथी साँझ भऽ जाइ छै तऽ त्रिजटा हुनका समझबै छै कि जे हे पुत्री, त्रिजटा हुनका पुत्री मानै रहै छनि माता सीताके, कहै छथिन पुत्री हम स्वप्न देखलियै भोरमे जे एकटा बानर आयल छै आ पूरा लङ्काके जरा कऽ तहस नहस कऽ कऽ चलि गेलियै, से हमरा बुझाइ कोनो शुभ संकेत, सबेरके सपना बहुत सत्य होइ छै, से कहै छथिन। ओकरा बाद त्रिजटा ओतऽसँ चलि जाइ छथिन। तखन रामजी रामजी आबैत रहै छथिन, हनुमानजी अपन मुद्रिका देने रहै छथिन तऽ ओ हनुमानजी ऊपरसँ नीचा गिरबै छथिन, गिरा दै छथिन। तब देखै छथिन स्वामीके औँठी, ओ खूब बिलखि बिलखि कऽ कहै छथिन कि हमर औँठी के गिरेलक। तब हनुमानजी अपन रूप धारण कऽ कऽ नीचामे बच्चा छोट रूप कऽ कऽ नीचा ठाढ़ कहै छथिन, हे माता, हम छी राम भक्त हनुमान, हम रामजीके आदेशसँ, स्वामीके आदेशसँ एतऽ आयल छी लङ्कामे अहाँके पता लगाबऽके लेल। सब बात कहै छथिन, सब चीज बतिया लै छथिन। ओकरा बादमे जाकऽ कहै छथिन कि जे मतलब केना छथिन भैया राम आ लक्ष्मण, सब बात कहै छथिन। तऽ कहै छथिन जे सब ठीक छै, अहाँ चिन्ता नहि करू, बहुत जल्दी रामजी अपन सेनाके लऽ कऽ अहाँके रावणके मारिके एतऽसँ लऽ जेथिन। वएह सब बतियाइत तब कहै छथिन हमरा बहुत भूख लागल यऽ माता, की एहि फल फूल ई वाटिकामे छै, हम किछु खा सकै छी? तऽ कहलखिन जाउ खाउ, लेकिन किछो उपद्रव नहि करब, किएक तऽ एतऽ राक्षस सब छै तऽ अहाँके किछु हानि। कहलखिन ओकर चिन्ता अहाँ नहि करू, अहाँ खाली हमरा आज्ञा दिअ। कहलखिन ठीक छै। आज्ञा लऽ कऽ आ रामजी सीताजीके हनुमानजी जाइ छथिन अशोक वाटिकामे। ओ गाछ सब खाइ छथिन फल फूल आ गाछ सब उखाड़ि उखाड़ि सबटा फेकने जाइ छथिन, फेकने जाइ छथिन। ओकरा बादमे जाकऽ से कनिक देरके बादमे जे अबै छथिन, कथी कहै छै, हुनकर बेटा पहिले तऽ हुनका मारै छथिन, तब मेघनाथके पठबै छथिन। मेघनाथ ब्रह्मास्त्रमे बान्हि कऽ हुनका लऽ जाइ छथिन, फेर ब्रह्मास्त्रमे सँ अपने खुलि जाइ छथिन, ब्रह्मास्त्र चलबै छथिन। तऽ हनुमानजी कहै छथिन ब्रह्मके ब्रह्मास्त्रके अपमान हेतै, ताहिके लऽ कऽ बन्दी भऽ कऽ रावणके महलमे जाइ छै। रावण हुनका साथ बहुत मतलब बात वार्तालाप होइ छै। ओकरा बाद कहै छथिन जे बानरके तऽ सबसँ बड़का पूछ होइ छै। से कहै छथिन हनुमानजी तू क्षमा माँगि ले रामजीसँ आ सीता माताके आदर सत्कारके साथ हुनका लग लौटा दही, तोरा किछु नहि हेतौ, नहि तऽ तोहर विनाश काल शुरू भऽ गेल छौ। तऽ ओ कहै छथिन नहि, हम सीता माताके तऽ नहि दऽ सकै छियौ आ तऽ रावणके माय हनुमानके तऽ हनुमानके तऽ सबसँ ज्यादा बड़ा बा अथीके बानरके पूँछके प्रेम रहै छै। एहि पूँछमे आगि लगा कहि कऽ तऽ पूरा लङ्कामे जतेक घर कपड़ा रहै छै सबटा कपड़ा ओहि पूँछमे बढ़ल जाइ छै, बढ़ल जाइ छै। लपेटि दै छथिन आ लपेटि कऽ घृत तेल सब ओहिमे बोरि कऽ ओहिमे आगि लगा दै छै। तऽ ओ बानर कुदि कुदि कऽ कुदि कुदि कऽ पूरा लङ्कामे जाकऽ जरा दै छथिन आ पूरा लङ्का जब जरि जाइ छै, विभीषणके तऽ कुटी रामके भक्त रहै छथिन, विभीषण कुटी बचि जाइ छै ओतऽसँ जरा कऽ। ओकरा बाद ओ की करै छथिन तऽ पूँछ जे छै से ओहिठाम सागरमे जाकऽ एना कऽ पूँछ भिजाबै छथिन। पूँछ जे भिजबै छथिन जखन तऽ ओहिठाम हुनकर ओहि कालमे हुनकर वीर खसै छै, जाहिसँ कि हुनकर पुत्रके जन्म होइ छनि, जेकि ओ तऽ रहै छथिन बाल ब्रह्मचारी, लेकिन हुनका मेघनाथके जे पुत्र भेल, अथी हनुमानजीके जे पुत्र छनि से ओहिसँ भेल छै। तकर बाद सीता माता लग अबै छथिन, कहै छथिन माता हम जाइ छी, अहाँ चिन्ता नहि करब, बहुत जल्द रामजीके लऽ कऽ हम स्वामीके लऽ कऽ हमसब आबि रहल छी, से किछु अहाँ अपन चिन्हासी दिअ। ताहिके लऽ कऽ कहै एक तऽ एकटा बात कहै छी, जखन रामजीके विवाह भेल रहै छनि राम सीताके, तऽ विवाहके रातिमे रामजी चूड़ामणि दै छथिन सीताके, जे कोइ नहि जनने रहै छै। एकर उद्देश्य वएह होइ छै जे अगर जे किनको विवाह दान होइ छनि तऽ रातिमे जे विवाहके रातिमे जे अपना कनिआँके भेँट दै छथिन ओ भेँट कोइ नहि जनै छै, नहि जानऽके चाही। रामजी आ सीताजी मात्रे जन रहै छै। ओ चूड़ामणि उतारि कऽ सीताजी दै छथिन कि जाउ स्वामीके देबै। चूड़ामणि जखन उतारि कऽ दै छथिन, हनुमानजी जाइ छथिन ओ तट, फेर पहुँचै छथिन सागरके तटपर, तब हनुमानजी पूरा व्याख्या सुनबै छथिन आ चूड़ामणि देख कऽ रामजी खूब कनै छथिन। ओकरा बाद जाकऽ से फेर नल नीलके बजा कऽ समुद्रके ओहिठाम भोला बाबाके पूजा होइ छनि, समुद्रके बहुत मनबै छथिन जे समुद्र हमरा रास्ता दिअ, नहि दै छथिन। तब बाण चलबऽ लगै छथिन जे हम बाणसँ सुखा देबै। समुद्र प्रगट भऽ जाइ छथिन, तखन कहै छथिन जे बाण तऽ तीरसँ निकलल, हम केना छोड़ब? कहलखिन दक्षिण दिशामे एकटा कोनो रास छै, तकरा पर अहाँ चलाउ ई बाण। ओकरा बाद कहै छथिन नल नील जे हुनका श्राप मिलल रहै छै जे पत्थल जे अगर पानिमे राम राम लिख कऽ देथिन तऽ ओ पत्थल दहाइत रहतै, पत्थल नहि डूबतै। तऽ नर नील की करै छथिन, पत्थलपर राम लिखै छथिन आ पूरा शिला तैयार कऽ कऽ सेतु बन्धाइए। सेतु बान्हि कऽ रामजी जाइ छथिन ओहिठनी, ओहिठनी जाइ छथिन। तब ई अहाँके मेघ सभसँ युद्ध होइए, सभ राक्षस सभ भाइ सब, मेघनाथ, कुम्भकर्ण, कहै छै रावण, सभसँ युद्ध होइत होइत लास्टमे रावणके वध होइ अछि। रावणके वध भऽ कऽ रामजीके ओतऽसँ विभीषणके राज्य दऽ कऽ आओर माता सीताके अग्नि परीक्षा ओहिठनी दिया कऽ रामजी आबि जाइ छथिन, अयोध्या लौट जाइ छथिन। अयोध्या जे जखन लौट जाइ छथिन, अयोध्या लौटलाके बादमे जाकऽ हिनकर राज तिलक जब भऽ तऽ जाइ छनि, तकरा बाद फेर हिनकर एकटा कुटिल चाल जे रहै छनि धोबीके, से ओहि जन्ममे सीताजीके श्राप भेटल रहै छनि। एकटा तोता मैनाके कहानी छै, जेकि बहुत लम्बा भऽ जायत वीडियो, जे तोता मैना बहुत सुन्दर दुनू प्राणीके जोड़ी रहै छथिन। तोताके पेटमे बच्चा रहै छै। सीताजी जाइ छथिन फूल लोढ़ऽके लेल, देखै छथिन ओहि तोताके तऽ कहै छथिन कते सुन्दर लगै छै। अपना महलमे आनि लै छथिन, हुनकर तोताके छोड़ि दै छथिन आ हुनका तोतनीके लऽ अबै छै, सुगनीके लऽ अबै छथिन। सुगा गर्वसँ रहै छै। ओ सुगा कहै छै कि से हमरा छोड़ि दे, हम अपना पति लग जाय चाहै छियै। तऽ ओ कहै छथिन नहि, हम तऽ तोरा नहि छोड़बौ, हमरा तू हमरे पिजरामे बान्हि कऽ रह। ई चीज तखन बहुत दुखी भऽ कऽ सुगा जे रहै छै श्राप देने रहै छथिन सीताके, जे तू जे जखन गर्भमे रहबही तऽ तोरो मतलब पतिसँ बिछोड़ भऽ जेतौ। वएह होइ छै, राज तिलकके बाद सीताके गर्भमे बच्चा रहै छनि। एतऽ धोबिन कहै छै जे जखन रावण हरि कऽ लऽ गेल छलै सीता, तऽ सीताके अग्नि परीक्षा होबाक चाही, ई होबाक चाही। राज्यमे बहुत तरहक बात होइ छै। तकरा बाद लक्ष्मणके बजा कऽ आ सीताके जङ्गलमे छोड़ि दै छथिन। जखन जङ्गलमे छोड़ि तऽ सीताजी लक्ष्मणके कहि दै छथिन हम 3 महीनाके गर्भसँ हम छी कहि कऽ, काल्हि भने कोइ ई नहि कहै जे हम मतलब कलङ्किनी छी कहि कऽ, से कहि कऽ ओहिठनी वाल्मीकि मुनि अबै छथिन। वाल्मीकि मुनि आबि कऽ हुनका अपन आश्रम लऽ जाइ छथिन। ओहि आश्रममे लव कुशके जन्म होइए। लव कुशके जन्म होइए। एम्हर अश्वमेघ यज्ञके रामजी स्थापना अथी करै छथिन, ओहिके घोड़ा छोड़ै छथिन। लव कुश जन्म होइ छनि, विद्या ग्रहण कऽ कऽ पूरा एकदम भऽ जाइ छथिन लव कुश जखन, तऽ ओहे घोड़ाके जे छोड़ने रहै छथिन लव कुश पकड़ि लै छथिन। फेर सब भाइ अबै छथिन युद्ध करऽके लेल, तखन ओहिठाम माता सीता सेहो अबै छथिन आ तब ओतऽ जाइ छथिन। तब कहै छथिन जे माता सीताके से एक बेर अग्नि परीक्षा एतऽ जरूर देबाक चाही, से हुनका तब नहि। तकरा बाद ई कि लव कुश राजमे जाइ छथिन आ अपन पूरा रामायणके कथा सुनाबै छथिन आ सुनेला बाद कहै छथिन जे हे पिता, हम अहाँके पुत्र छी। तऽ कहै छथिन अहाँ हमर पुत्र छी, साक्षी बनू, के छै तऽ अहाँके अहाँ माताके बजाउ आ माताके कहियौ जे साक्ष्य बतेती जे अहीँ हमर पुत्र छी। बहुत दुःख होइ छनि सीताके। माता सीताके वाल्मीकि मुनि लऽ कऽ अबै छथिन ओहिठाम, कहै छथिन जे हम अगर रामके सिवा ककरो दोसर पुरुष दिस अगर हम तकने हैब तऽ ओकर पाप है, अगर नहि हम तकने छी तऽ हे धरती माता, अहाँ प्रगट होउ आ हमरा अपना गोदीमे समा लिअ। 3 बेर कहै छनि, धरती माता ओहिठाम फाटै छथिन आ ओहिठाम हुनकर धरतीमे समा जाइ छथिन। एम्हर रामोजी सबसे सरजुग नदीमे सब आदमी स्नान कऽ कऽ सब आदमी चलि जाइ छथिन। ओहिसँ पहिले लक्ष्मणके त्याग करै छथिन, लक्ष्मण शेषनाग बनि जाइ छथि, चलि जाइ छथिन क्षीरसागरमे। एम्हर रामजीके साथे पूरा अयोध्या नगरी जते लोक जाय चाहै छथिन सब अपन वैकुण्ठ धाम पहुँच जाइ छथिन। इएह छलए राम जन्मके कहानी। कथी कहानी कनि लम्बा भऽ गेल, ताहिके लऽ कऽ सब आदमी सब जँ नीक लागै तऽ छूटल बहुत अछि। रामकथा कोइ एक दिनमे कहि नहि सकैए, एक दिन कि 10 दिनमे नहि, तैयो हम शॉर्टकटमे कहलहुँ हँ। जँ नीक लागै तऽ जरूर अहाँसब लाइक शेयर कमेन्ट करब। धन्यवाद करै छी।